पास भऽ गेली हम, अहूँ पासे भऽ गेलियै। तोरा पास के चिंता, बुढ़िया कते पेरते से नहीं सोचे छ। My God, हटा। दैया के दैया, बुढ़िया तऽ ठारे ठारे जतऽ आबै है आ सुततै तऽ कते जतौतै। माय गे, की की ये पिंगला बौआ, केना छी? हम तऽ ठीके छी, अहाँ अपन कहू केना छी? हम कहै छी नवका पुतोहु के लिए या केना मानदान करैया? धू भौजी, कथी पूछै छियै मानदान के बात? जहिया से बियाह भेलै तहिया से सार हरदम कनिए में रहै छै, एनी टाइम रहै छै चिपकल। के हमरा देखते आ के खिएते आ पिएते? बा वहीं पर तऽ बेटा सब गेल है। हमरा देखी हमर बेटा के डर है दुनू मौगी छुल छुल करैत रही। की बुझै छियै? कोई गोरा जोतै है, कोई गोरा दवाई दैया, कोई खेनाइ दैया, तते मानदान करैया, धिपले धिपले दूध एक एक गिलास सुता काल में दैया। हाँ। भौजी, अहाँके बेटो सब होशियार छल आ हमर जे छै ने उ सार, की कहियै, हम तऽ बेकार बियाह कऽ देलियै, ओकरा पछतावा भऽ रहल यऽ। रोपबै काँट तऽ ओहिमे फल कतऽसँ भेटतै? हम बेटाके नैनेटा से डेंगा डेंगा के अपना ऑर्डर ने रखने छी। जाओ जाओ जाओ, अहाँके लिखले जिंदगी भरि के है लात जूता खाओ आ पगड़ी बान्हि कऽ पगड़ी बचा कऽ रहू। बाप, बुढ़िया कहने छलै बाजार जाइके है, साड़ी खींच दा, केना बिसरा गेलै। बाप रे, खींच देलियै। जब तक बुढ़िया जेतै बाजार तब तक सूखे जेतै, हमर नाम नहि कहतै। रौदा है, सीख जेतै। कतऽ गेला है कन्या? गई दैया, गे कखनी जेबै बाजार? हाँ हाँ, हम आइ हे, तोरा जे कहने छलियै नुआ खींच दिया लागी, खिचला हो? हाँ माय, खींच देलियै बड़ देर पहिले, सूख गेल हेतै। सूख गेल होतै तऽ जल्दी से लाबऽ ग। अच्छा, ठीक। बाजार जाय के लेट होइ है। बाप रे बाप, कखनी बदलबै कखनी जेबै, हमरा अपने ध्यान कतऽ से कतऽ रहि जाइए। गाय भक गाय भकली, ई साड़ी तऽ हम धो के सुखेने छली, फेनो केना भिजलै? ए, अहाँ चालाकी करै छियै, अपने खींच लेलियै, हमरा मारि खिबऽ चाहै छियै? हमहूँ धोइ लेली। हे, तऽ खिचले कपड़ा के खिचतै। आइए दीदी, अहाँ तऽ अपना साथी खींच लेलियै, हमहूँ अपना साथी खींचलियै। अहाँ कथी चाहै छी, हमरा बुढ़िया पंजाब पठा दिअ कमबै ला? गय माय गय, कथी के हल्ला होइए? हम तऽ कहलियै दीदी बचा लेतै, लेकिन अहाँ तऽ अपने स्वार्थ में बेकल छियै। आ बुढ़िया भेलै? पति लगा कऽ जेतौ, अपना चक्कर में हमरो मरबैले। गे दैया, अहाँ कहला सुखा गेलै, पानि टप टप चुबिते है। नहीं मैं, साड़ी सूख गेल छलै, ये छोटकी फेनो भिजा के लेल गए। ए दीदी, हे हमरा नहीं फंसो, हम अपन साथी के धोइ के लबलियै साड़ी फेर से। गई दैया, अगर दिमाग बटाइत रहे तऽ तो सब बकरी चरबा चलि गेला। आँय, एक आदमी धो देलकै तऽ तोरा धोबऽ के जरूरत नहि छलैया। आब हम केना जइयै बाजार? आ सब काम हमरा नाश कऽ कऽ धऽ देलकै। ओते बजै छी कंठो दुखाइया। हे सुसुम पानि कऽ कऽ लागा। सुसुम? हाँ। सुसुम, हाँ। सोचलिए पुतहु आइया तऽ टाइम टेबुल खाना पीना है तऽ की कन्या? हाँ बाबूजी। अरे नहीं भेलै, चाय लाबा ना। भऽ गेलै, छानै छी। छानै छियै, जेना नून हरदी देबऽ पड़े तेना टाइम लगबै छै। लू बा। आ कहलिए हीरो कतऽ गेल छै हीरो? गेल होती ओन्डे घूमे ला। हाँ तऽ ओहि साल के कोन काम? ना गोर लगै छियै। ए, गोर लगै छी मामी। केना छी बौआ, चलि एलियै? हाँ। आगे तू असगर एलही? की कहियो बाबू, नहि हमरा गाड़ी पकड़ा देलकै आ घुरि गेलै। तोहर बापो तऽ पागले हो, कहतो असगरे केना बेटी जाति के पठा देलकै। तू असगरे किया आली? बाप के कहती पुगा देले ने। काम छलैया ताहि दुआरे नहि एलै, हमरा कहलकै चलि जाय तऽ चलि एलियै। भने चलि एली सवेरे। अच्छा ले, अच्छा भने तू चलि एला, की करिए, समये जेहन छै तेहने चलऽ पड़े है ने। लड़का वाला कहिए एतै, तू संगे चलिहे आ संगे देख लिहे, पसंद की केना हेतौ से कहिए। हाँ हाँ, होतै। ले ले, हाँ के रखबह बैग? हाँ केने छै? चलू बौआ। कनिको संस्कार नाम के चीज नहि दियौ। खाय पिए ले छोरी सुखायल रहै छै, कह तऽ माय बाप एकरा ख्याले नहि रखैत हेतै। हाँ, कहते या ई कखने कहाँ पहुँचल है, लाबा ना है अखनी तक पानि नहि। हाय सुसुम, हाय सुसुम कहलियै तऽ धरखन निराला पानि धऽ देला, हल्का हल्का गरम है। सुसुम मात्र हल्के। माय, आब भऽ गेलै, एक आदमी दऽ देलकै। नहीं, लियो ना, पियो ना। कथिया एक आदमी देलकै तऽ हम कते पेट के पानि छोछर कऽ लिअ हम अपने हाथे पिया दै छी गै कते पानि देला कनि के गदैया गै हम कहीं दुश्मन भऽ गेल धिपले पानि हमरा लोल ने धऽ देला गे। गदैया गै क्यों न काल छा आय दिमाग नहीं है तऽ अहाँ कहली सुसुम पानी करेला तऽ सुसुम के मतलब खोलू नहि कि भाफे चले तखने देखो तऽ खौला के लौली तऽ हमरा बेसी प्यार करबे अहाँ ना अच्छा ठीक है बात नहि धरब धरबैया माय हमर बात- सुसुम छलै ना हम बड़ बढ़िया छी माय अहाँ पी के देखू हमरो सुसुम हैलू ना गे काल हमार रुक तो सब शांत रह बाप रे एते कतौ सेवा भेलैया आर कुछ चाही चाय पियब हे आय माय कोका कोला पियब पेप्सी माय फ्रूटी स्प्राइट माय ड्यू जूता यानबा दुनू के जुतबाजी कर देह हाथ दुखाइया कोई कहाँ कहैया जे लाल जैत दै छी माय ना माय हम जाइत जाइ छी अगर रुक ना स्थिर सा या स्थिर सा कन्या है ए, तू गोर से हमहूँ गोर से ले। सब गए गबर सब गए गौ उतर गए लू माय लू माय हमर टांग से दम लगैया ना हमर टांग से लगे है माय कनी वाला घुसकुना दी दी गए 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 सब उतर गया कोठी सब गबर सब गए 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 बाहर गेली गए ओ बाबू बा गए क्या ना का डर सारा काइए देले औ बाबू बा गए my गए मा गए डॉक्टर ला ला चल ना गए ना ये टांग से सरकल होते अहाँ के टांग में बेसी हड्डी है हमरा में गुद्दा है तोरा बेसी हो भार बेसी तोरे कारण से भेलै गए my गए मोर भौजी गए अब क्या ना चलबे गए की भेल या बौआ या बौआ या दुनू मौगी मिल कऽ डाँर के हड्डी तोड़े देलकै वेले अहाँ कहै छलियै हमरा बड़ सेवा सत्कार करिए मानदान आ की कहै छी ई सब भकली सब है, दिमाग नहि माय हम नहीं छी भकली दीदी से बात नहीं है हमरा सबके ई सब ऑर्डर दऽ के गेल है कि माय के सेवा में कोनो कमी नहीं होबऽ के चाही ताहि दुआरे आ त्रुटि में जे कमी कऽ देबै तऽ ओकरा फोन कऽ के हमरा सबके पंजाब नहि भेज देतै अरे तहिना तोड़ैए ले है उ कोन सेवा सत्कार भेलै बौआ ये बौआ ये बड़का गलती हम ई कऽ लेलियै जहिया सब छौड़ा सब कहि कऽ गेलैया तहिया से कहै छियै एगो काम एगो राखे तऽ दुनू लटकि फटकि कऽ हमरा हाथ पर ए बाबूजी अहाँ तऽ जानि बुझि के अपने खदिया खोलली तऽ भोगू ये बौआ ये बात आगा पाछा कर पूरे पिट्ठी फाड़ने जाइए हमरा हॉस्पिटल ला चलू इला हटा जेबै ये तो क्या है हटू ए, तो सब हटू ना हटू हटू सब आउ आउ तोरा हम लेबै या बौआ या बौआ बेवकूफ आ गई या गई हमरो बच्चा के हमरो ने तोड़ब देखी गे देख।